नमस्कार। मिथिलाक्षरक अभ्यास में आइ अपने सब संयुक्ताक्षरक प्रकरण में यवर्ग के अंतर्गत दंत स के संयुक्ताक्षरक अभ्यास करब। सर्वप्रथम देखियो, दंत स अपने सब एना के लिखे छिए देवनागरी में और मिथिलाक्षर में एना के घुमबै, ई टच करे ऊपर डैम। ठीक, तो सर्वप्रथम देखियो स आ क के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। ई स के ई वाला हिस्सा लिअ, एतऽ छोड़ि दियौ। आब एगो क के ई लिअ डेढ़ आ एना के टच करैत एकरा फेर से देखियौ, एना के टच करैत एना ऊपर में डेढ़ दऽ दियौ। ई भऽ गेलै स आ क के संयुक्ताक्षर। पुनः देख लियौ एक बेर, स के एते हिस्सा केलहुँ आ एतऽ जे छै से क वाला लाइन लेलहुँ, एकरा एना के टच करैत क बना देलियै आ ऊपर में एतऽ सँ डेढ़ दऽ देलियै, तऽ ई भऽ गेलै स आ क के संयुक्ताक्षर। तेना देखियौ स आ ख के संयुक्ताक्षर आसान छै इहो। एना के स के ई हिस्सा बनाउ, ठीक छै, ख के ई वाला हिस्सा बनाउ, एकरा एना के टच करे एहि पर डेढ़ दऽ छोटके ख के एक डेढ़ नहि होइ छै, तऽ स आ ख के ई संयुक्ताक्षर। पुनः देख लियौ एक बेर, स के ई हिस्सा बनेलहुँ, सॉरी, ई हिस्सा बनेलहुँ स के, ठीक, इएह वाला हिस्सा एना के एकरा एहिमे टच करैत ख के घुमाबैत ऊपर लऽ जाउ, ऊपर में एतऽ छोटकी टाके डेढ़ दऽ दियौ, तऽ स आ ख के ई संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना स आ त के संयुक्ताक्षर देख लियौ। स तऽ सेहो आसान छै, पहिने स बना लिअ, एना कऽ स बना लेलहुँ आ इएहमे जे छै से एना कऽ ई त जोड़ि दियौ, तऽ स आ त के ई संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देख लियौ, ई स एना कऽ बनेलहुँ, ठीक, इएहमे एना कऽ ई त जोड़ि देलियै, तऽ स आ त के ई संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः आगाँ देखियौ स आ थ के संयुक्ताक्षर। स आ थ के संयुक्ताक्षर कनि भिन्न छै, एहिके लेल अहाँके स आ थ के संयुक्ताक्षर में कनि भिन्न छै, एहिके लेल स बना लिअ पूरा, ठीक, आ एहिमे थ जोड़े के लेल जे छै से एना के ई दू वाला हिस्सा जे छै से ई एना के जोड़ि, ई भऽ गेलै स आ थ के संयुक्ताक्षर। पुनः देख लियौ, एना के ई आकार बनेलहुँ, ई स बनेलहुँ आ इएहमे ई वाला हिस्सा दू जगह बना कऽ जे जोड़ि देबै, ई भऽ गेलै स आ थ के संयुक्ताक्षर। तहिना देखियौ स आ य के संयुक्ताक्षर, स आ य के संयुक्ताक्षर, एहिके लेल ई स वाला हिस्सा बनेलहुँ, एतऽ डेढ़ देलियै, एकरा ई जे डेढ़ देबै से कनि घुमा कऽ तिरछा, मतलब एना, ठीक छै, आ ऊपर में डेढ़ दियौ, एकरा मिलबै आ ई वाला पोर्शन केना कऽ मिला दियौ, तऽ स आ य के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देख लियौ, ई वाला हिस्सा आनू, एतऽ तक आनू, ठीक छै, ई डेढ़ के एना के मिला दियौ, ऊपर में जहन डेढ़ देबै एकरा एना कऽ टच करू, ई हल्का कर्व भऽ जेतै, ई भऽ गेलै स आ य के संयुक्ताक्षर। तहिना आगाँ देखियौ स आ ल के संयुक्ताक्षर, स आ ल के संयुक्ताक्षर बहुत आसान छै, तऽ पहिने एना के स बना लिअ आ इएह में छै से ई ल जोड़ि दियौ। पुनः देखियौ एना के स बना लिअ, ठीक, आ यहाँ में फेर ई ल जोड़ि दियौ, ई भऽ गेल स आ ल के संयुक्ताक्षर। तहिना स आ व के संयुक्ताक्षर देख लियौ। स आ व के संयुक्ताक्षर के एना के स आ व के संयुक्ताक्षर, एहिके लेल एना के ई स बनेलहुँ, एकरे एना के घुमबै दू जगह, ऊपर लऽ जाउ, लाइन में टच कऽ दियौ आ नीचा बिंदी तक, तऽ स आ व के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ एना के स वाला आनलहुँ, एकरा एना के दू जगह घुमबै, ऊपर लऽ जाउ, एकरा टच केलहुँ आ नीचा बिंदी दऽ देली, तऽ स आ व के ही संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना स आ स के संयुक्ताक्षर देख लियौ। स आ स के संयुक्ताक्षर बहुत आसान छै, स के ई हिस्सा जे छै बनेलहुँ, एतऽ तक आनू, ठीक छै, दोसर स सेहो एना कऽ बनाउ, ठीक, आ एहिमे जे छै से ई जोड़ि दियौ, ऊपर मे डेढ़ दऽ दियौ, तऽ ई भऽ गेल स आ स के संयुक्ताक्षर। एहि पर आधारित किछु शब्द देख लै छियै। सर्वप्रथम देखियौ एकटा शब्द छै स्कंद, स आ क के संयुक्ताक्षर छै। अहाँके बतेलहुँ हेँ स के जे ई हिस्सा छै से एतबी तक आनू, क एना कऽ बनाउ, भऽ गेल स आ क, आ न आ द के संयुक्ताक्षर छै तऽ एना कऽ द बनेलहुँ, ठीक, एहिमे एना कऽ ई न जोड़ि देलियै, भऽ गेलै स्कंद। ठीक, तहिना एगो शब्द छै देखियौ स्खलित, स आ ख के संयुक्ताक्षर छै, ल में मात्रा छै, तऽ स आ ख के संयुक्ताक्षर बतेलहुँ हँ। स के ई वाला हिस्सा बनाउ, इएह में एना के ख जकाँ दू के एना के टच करे, ठीक छै, स आ ख के संयुक्ताक्षर भऽ गेलै। ल बनाउ, ई ल बना लेलहुँ, ठीक छै, ल में ई के मात्रा छै तऽ ई के मात्रा लगा दियौ, आ फेर त छै तऽ डेढ़ दऽ दियौ ऊपर में, एना के ई त बना दियौ, ई भऽ गेलै स्खलित। ठीक, तहिना एगो शब्द लिअ जेना छै व्यस्त। आ स आ त। ठीक, तऽ व्यस्त में बतेने छलै जेना व में य के संयुक्ताक्षर जहन होइ छै तऽ व के रूप परिवर्तित भऽ जाइ छै। व जे छै से एना नहि लिखा कऽ च जकाँ लिखा जाइ छै, हे एहि टाइप के लिखा जाइ छै। च आर व में भिन्नता आनै के लेल एतऽ एगो ई व में जे बिंदी लगै छै ना, एतऽ बिंदी लगा दै छै तऽ ई व भऽ जाइ छै। जहन संयुक्ताक्षर आबै छै तऽ एना लिखल जाइ छै, एहिमे एना के य लगा दियौ। ई भऽ गेलै व आ य के संयुक्ताक्षर। आ स आ त के संयुक्ताक्षर छै, एना के स बना लिअ। ठीक, एहिमे एना के ई त जोड़ि दियौ, ई भऽ गेलै व्यस्त। ठीक छै, तेना एगो शब्द छै ना प्रस्थान। प्रस्थान स आ थ के संयुक्ताक्षर छै, तऽ प मे पहिने र के संयुक्ताक्षर तऽ प आ र, आ स आ थ छै तऽ स बना लिअ। एहिके लेल एखने बतेलहुँ हँ, थ जे छै से एना कऽ दू जकाँ लगा दियौ। स थ के संयुक्ताक्षर छै, आ के मात्रा छै तऽ ई आ के मात्रा लगा दियौ, आ न छै तऽ न लगा दियौ, भऽ गेल प्रस्थान। ठीक, तेना एकटा शब्द छै जेना सदस्य। सदस्य स आ य के संयुक्ताक्षर छै, तऽ पहिने स बना लिअ। ठीक, द बना लिअ, आ स आ य के संयुक्ताक्षर छै, कहने छलहुँ हेँ एना के एगो डारि दियौ हल्का तिरछा जकाँ ऊपर मे एना के देलियै, हो गेलै सदस्य। ठीक, तहिना एगो शब्द छै नस्ल। स आ ल के संयुक्ताक्षर छै, न आ स ल के संयुक्ताक्षर छै, तेना के न बनेलहुँ। ठीक, आ स आ ल के संयुक्ताक्षर कहलहुँ तऽ स बना लिअ पहिने एहिके लेल। ठीक छै, स बना लेलहुँ आ इएह मे एना के ई ल संयुक्ताक्षर कऽ दियौ तऽ भेलै नस्ल। तहिना एगो शब्द छै स्वस्ति। स व के संयुक्ताक्षर, स त के संयुक्ताक्षर, ई के मात्रा। ठीक छै, स व के संयुक्ताक्षर कहने छलहुँ, एना के ई त्रिभुज जकाँ घुमबैत एना कऽ देलियै। ठीक, नीचा बिंदु देलियै, स व के संयुक्ताक्षर भऽ गेलै। ई के मात्रा छै तऽ स बना लिअ। ठीक, एहिमे त लगा दियौ आ ई के मात्रा, ई भऽ गेलै स्वस्ति। ठीक, तेना एकटा शब्द छै दुस्साहस। दुस्साहस स आ स के संयुक्ताक्षर साहस। द मे उ के मात्रा छै तऽ केना लिखै छियै? एना कऽ द मे उ के मात्रा लगेलहुँ। स आ स के संयुक्ताक्षर छै, एना कऽ बनाउ। एना कहलहुँ, आ के मात्रा छै आ ह छै तऽ ह बनाउ आ फेर ई स दियौ। ठीक, ई भऽ गेल दुस्साहस। तऽ आइ जे छै से अपने सब यवर के अंतर्गत दंत स के संयुक्ताक्षर के अभ्यास केलहुँ। दंत स में देखलहुँ स क के संयुक्ताक्षर, स ख के संयुक्ताक्षर, स त के संयुक्ताक्षर, स थ के संयुक्ताक्षर, स य के संयुक्ताक्षर, स ल के संयुक्ताक्षर, स व के और स स के संयुक्ताक्षर। यह आधार पर आरो संयुक्ताक्षर हेतै तऽ किछु किछु जे विशेष संयुक्ताक्षर छै जे के आधार पर बाकी संयुक्ताक्षर अहाँ अपना मोन से सेहो बना सकै छी, लिख सकै छी, ओहि के आधार पर किछु शब्द सेहो देखलहुँ। अगिला संयुक्ताक्षरक प्रकरण में जे छै से यवर के अंतर्गत ह के संयुक्ताक्षरक अभ्यास करब। मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।